आदरणीय दर्शक वृद्ध नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। समाज के जागरूक करेबाक काज में साहित्य के सेहो बहुत भूमिका रहै छै। साहित्य में सेहो एकटा विधा छै कविता। कविता के मार्फत सेहो समाज के जागरूक कराओल जा सकैए। जँ जनकपुर के बात कयल जाय तऽ जनकपुर में साहित्यिक गतिविधि सेहो होइत आबि रहल छै। पछिला समयसँ ई गतिविधि आओर तीव्रता लेने छै। मैथिली साहित्य समाज, मैथिली विकास परिषद लगायत के जे संघ संस्था सब छै एहि पर बहुत काज करैत आबि रहल छै। अतः साहित्यकार जन्माबऽ के प्रयास सेहो होइत आबि रहल छै, कियाकि हम अहाँ जनै छियै जनकपुर धाम एकटा ज्ञान भूमि छै। जे चीज सुसुप्त अवस्थामे छलै ओकरा उजागर करऽके काज सब होइत आबि रहल छै। साहित्य दिसके रुझानके बात करी, जेनाकि कविता वाचनके रुझानके बात करी, कविता लेखनके रुझानके बात करी, तऽ जिनका सबके फुर्सत छै ओ सब एहिमे सक्रियता देखबैत आबि रहल छलैए। लेकिन किछु एहनो व्यक्ति छै जे आन प्रोफेशनमे या कही मेडिकल सेक्टरमे छै, लेकिन अहू दिस एकटा इंटरेस्ट देखा कऽ एहि दिस आकर्षित भेल छै आ कविता वाचन लगायतके गतिविधिमे संलग्न रहल छै। एहने एक गोटे छै डॉक्टर वीरेंद्र कुमार झा मुनिजी। आइ अतिथिके रूपमे आयल छै मुनिजी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। नमस्कार। अपनेके नाम छै डॉक्टर वीरेंद्र कुमार झा आ मुनिजी कहि कऽ पछिला समयमे अहाँ साहित्यिक गतिविधिमे कनि बेसी ध्यान दऽ रहल छी। ई जे मेडिकल प्रोफेशन मे लागल व्यक्ति फेर एहिमे किया प्रवेश केलियै? आब अजय सर, भऽ सकैए कतहु ने कतहु हमरामे साहित्य दबल छलए, छुपल छलए, जे समय जहन भेलैए तऽ कतहु ने कतहु कोनो रूपसँ हमरामे ई प्रस्फुटन भऽ कऽ आयल। आ मुनिजीके जहाँ तक बात छै तऽ ई एकटा हमर घरमे बजाबऽवला नाम मुनिजी अइ, जे स्पेसिफिकली हमर काकी दूटा छथिन से हमरा मुनिजीसँ सम्बोधन करै छथिन। तऽ हमरा बुझाइए जे हुनकर सबके जे हमरा मुनिजी नामाकरण कयल गेल रहै से एकटा ई साहित्यिक हमरा नाम सङ्गे जुड़ऽके लेल छलैए शायद, ताहि दुआरे हम अपना एक साहित्यिक नाममे डॉक्टर वीरेन्द्र मुनिजी कहि कऽ हम जोड़लहुँ हेँ। आ किछु किछु एहने भऽ सकैए जे प्रयास तऽ हम पहिनहो करैत रही, मन भीतरमे हमरा किछु ने किछु कोनो ने कोनो रूपसँ साहित्य शायद छलए अइ, लेकिन ओकरा हम लिपिबद्ध करऽके चेष्टा हम सब दिन करै छलहुँ हेँ। लेकिन आब बुझाइए जे माँ सरस्वतीके किछु आशीर्वाद हमरोपर एलनि हेँ जे किछु दू चारि लाइन आब लिखऽके। ई कविके रूपमे अहाँके कहिया मनमे आयल कि नहि, मतलब ई चीज हमरा अबै छै या ई चीज कऽ सकै छी हम, से पहिलेसँ छल या किछु महीना या किछु सालसँ ई सब दिमागमे आयल कि नहि करऽ पड़तै? हम पहिनहो देखै छलहुँ हेँ, जखन हम स्कूलमे रही अथवा कॉलेज लाइफमे रही, कतहु कोनो लिखऽ तिखऽके बात होइ छलैए तऽ हम जे कोनो ड्राफ्ट केलहुँ तऽ हमरा किछु वाहवाही भेटै छलए। साथी मित्र सब कहै छलथि हेँ जे अहाँके लिखनाइ बढ़िआँ अइ, ओ प्रोत्साहन हमरा भेटैत रहै छलए। लेकिन हमरामे एहनो चीज हैत, हम कहियो दूटा लाइन कविता लिख सकै छी तेहन तऽ हमरा नहि बुझाइ छलए, लेकिन की कहू जे शायद छलैए, लेकिन ओकरा प्रस्फुटन नहि भऽ सकि रहल छलए, जकरा आब हम किछु दू चारि लाइन लिखऽके कोशिश कऽ रहल छी तऽ हमरासँ लिखाइयो रहल अइ। ओना हरेक व्यक्तिके एकेटा प्रतिभा नहि होइ छै, आओर विभिन्न किसिमके प्रतिभा तऽ प्रतिभा सब रहै छै, लेकिन रहै छै सुसुप्त अवस्थामे रहै छै ने, कोनो एक दूटा प्रतिभा बाहर देखाय, लेकिन आओर चीज सुसुप्त अवस्थामे रहै छै। तऽ ई जे अपने कहली कविता वाचनके बात या कविता लेखनके बात जे अपने कहि रहल छी या वाचन करऽके बात जे कऽ रहल छी, तऽ ई कतहु छल अपना अहाँके कि नहि ई चीज हमरा अबै छै, ई चीज हम कऽ सकै छियै आ नहि करै छलियै, या पछिला समयमे अचानक ई चीज चलि? जी, देखल जाउ, एकटा हमरा बुझाइए जे हमर ई साहित्यिक जे एकटा यात्राके हम जस्ट एकटा बिन्दु शुरू केलहुँ हेँ, हमरा अपना ई माटि पानिसँ बहुत लगाव हमरा जेना बुझाइए। जनकपुरमे रहनाइ सौभाग्यके बात बुझाइए। भरि दिन अपना भाषामे बात करनाइ, जीवन यापन करनाइ, ई हमरा अहोभाग्य बुझाइए। मिथिला भूमि के एक से एक पहचान छै, एक से एक संस्कृति छै, एक से एक साहित्य छै। एहि बारेमे हमरा बहुत किसिमसँ मनमे हमरा सब दिन एकटा चीज घुरियाइत रहै, चाहे हम कतहु रही। हम पढ़ऽके सिलसिलामे कतहु बाहरो गेलहुँ, हम थाईलैंडमे रहलहुँ तऽ ओहोठाम नेपाली साहित्यके हरिमोहन झाके किताबसँ लऽ कऽ हम गेल रहौँ ओहिठाम। आ ओ हमरा जखन जे समय भेटै हम जहन कहल जाय ने एकटा रिसर्च समय जेना हमरा स्ट्रेस महसूस हुए तऽ हम वएह सब पढ़ै छलहुँ हेँ, जाहिसँ हमरा बुझाय हम रिफ्रेश भऽ गेलहुँ। तकरा बादमे हम की अन्तिम समयके बात अपने जेना केना ई शुरू भेलै तऽ मानस जे छै अपना सबके रामायण जे छै रामचरित्र मानस, तकरा कनिक हम अध्ययन करऽके चेष्टा केलहुँ। ओकरा अध्ययन करऽके चेष्टा करैत हम बालकाण्डमे गेलहुँ। बालकाण्डमे गेला जनकपुर प्रसङ्ग एलै अपनेके। जनकपुर प्रसङ्ग एलै तऽ हम तऽ अवधि भाषा नहि बुझै छी, लेकिन ओकरा हिन्दीमे उल्था कएलवला चीजके हम जहन पढ़ऽ लगलहुँ, कोशिश करऽ लगलहुँ तऽ हमरा बुझायल जे एकदम आब हम एकटा माटि पानिके हम पहचान जेना कऽ रहल छी, ओतऽ नजीकमे हम पहुँच रहल छी, आब लगमे जेना हम चलि एलहुँ हेँ। ओहिके जे वर्णन सब देखलियै तऽ आरो हमरा अपना मिथिला भूमिसँ ई राजधानी जनकपुर रहलके कतेक विशेषता रहै, केहन अनुपम भूमि ई अपना सबके जनकपुर जाहिठाम अपना सबके जन्म भेल यऽ, ओहिसँ हमरा बहुत गर्वान्वित महसूस भेल। आ भऽ सकै छै जे ओहिठामसँ हमरा वएह चीज घुरियाइत घुरियाइत हम फर्स्ट लाइन जे लिखलहुँ हेँ कविताके, जे हमरा लयबद्ध कऽ देलहुँ, से एहि बेरका विवाह पञ्चमी जे भेल हेँ तऽ हम टी वी मे एहने लाइव प्रसारण होइत रहै, शायद अपनो टी वी के रहै, देखैत आ हम पहिले लाइन कहल जाय जे एहि विवाह पञ्चमीमे हम 4 लाइन लिखलहुँ, ओहो सीता माता पर हम लिखलहुँ। नहि तऽ अहूके लेल तऽ एकटा ट्रेनिंग होइ छै, एकटा अध्ययन करऽ पड़ै छै केना कऽ कविता लिखल जाय। जी, हम कहल जाय तऽ हम ट्रेनिंग हम कतहु जाकऽ विशेषतः कोनो शिक्षालयमे जाकऽ गुरु भऽ सकै छै अहाँके। हँ, ई बहुत इम्पोर्टेंट बात अपने कहल गेलै। गुरु चाहे हमर प्रेरणाके एकटा व्यक्तित्व जे कहल जाय, जे अपना सबके एहिठमका प्रख्यात छथि, ओ एकटा ऐतिहासिक कवि छथि अपना सब लगमे, 11 वर्षसँ कवि गोष्ठी कऽ रहल छथि, जे हम हुनकर सामीप्यताके हमरा सौभाग्य भेटल। काशीकान्त जी रसिक जी जे हुनका हम आदर साथ अपनेके लग हम सम्बोधन कराबी, जे कतहु ने कतहु हँ जी मैथिली साहित्य समाज ओ चला रहल छै, तऽ हुनकर हमर सामीप्यता, हम जनकपुर एलहुँ तऽ हमरा हुनका एकटा भेटघाट होइत रहल आ हम हुनका देखैत गेलियनि किछु बहुत हमर एकटा प्रेरणाके स्रोत ओ व्यक्तित्व छथि, जे कतहु ने कतहु हमरा हुए जे हमहूँ 2 लाइन लिखतहुँ कनि हुनका जकाँ, जे हमहूँ किछु हुनका जकाँ तऽ केना, लेकिन हमहूँ 2 लाइन कमसँ कम लिखी, से प्रेरणाके स्रोत हमरा निसन्देह कवि जी छथि, जिनका हम बहुत आदरपूर्वक अपने लगमे सम्बोधन करब। काशीकान्त झा रसिक जी हमर प्रेरणाके स्रोत हमर वएह छथि। सामान्यतः की देखल जाइ छै कि जे प्रोफेशनमे जे प्रोफेशन आय स्रोतके माध्यम नहि बनि सकै छै, ओहि दिस नहि लागऽ चाहै छै लोकसब, नहि नहि। आ अहाँ जाहि हिसाबसँ एहिमे लगलियै, या कही कविता वाचन कऽ कऽ आइ कोइ जीवन निर्वाह कऽ लेतै से अवस्था तऽ नहि छै, ई तऽ मानऽ पड़तै ने। अपने दोसर प्रोफेशनमे छी तऽ कहलियै एकटामे लागि जाइ छै, एकटा टाइम पासो भऽ जेतै, तऽ से छै। आब ई कविताके माध्यमके कविताके कही या कवि सबके कही जे सब एहिमे लागल छै, तकरा कहियो आय स्रोतके माध्यम ओ सब बना सकै छै, ओहन सम्भावना देख रहल छी अहाँ? जी, देखल जाउ इएह सब तऽ कनि बात छै जे ई चीज सब भऽ गेलनि जे एकटा अपना सबके जे सरकार छथि, जे एहिठमका आब अखन 3 तहके सरकार सब छथिन, हुनका सबके एहि बात सब पर विचार करबाक चाही। कारण संस्कृति साहित्य जे छै से अपनेके कोनो भी जगहके ओ परिचय छै। अपने कहल गेलै ने की छै जे प्रोफेशनलिज्म एकटा बात छै, लेकिन अपना आपके चिन्हनाइ, हम के छी, हमर अस्तित्व की, हमर पहिचान की, हमर प्राचीनतम की बात यऽ, हमर आइडेंटिटी की भऽ सकैए, किया हम मैथिली छी, किया हम मिथिलाके बारेमे, ई हरेक युवाके एहिके प्रति उत्कंठा होबाक चाही। आब एकरा गेल जाय अपना सब अगर इतिहास देखल जाय तऽ कहै छै ने इतिहास तऽ शासक लिखै छै ने, तऽ अपना सब तऽ शासित रहलहुँ, शासक बनला तऽ बहुत सैकड़ो वर्ष बीत गेल। तऽ हमर सबके जे एतेक उन्नत अपना सबके जे प्राचीनतम संस्कृति अइ, अपना सबके जे साहित्य अइ, ओकरा दबा देल गेलै। हमरा युवा सबके की भेलै जे ओकरासँ दूर राखल गेलै। हमसब आइके डेटमे यज्ञ बलक्यके नहि चिन्ह रहल छियनि, हमसब आइके डेटमे की कहै छै जे अष्टावक्रके नहि चिन्ह रहल छियनि, हमसब आइके डेटमे अपन भूमि जे एतेक बड़का प्राचीनतम महान भूमि जाहिठाम माता सीताके प्रकाट्य होबऽके जगह ओ एहिठामका एकटा चुनाव केलनि, केहन भूमि छल हेतै ओहि समयके जे अपना सब एकटा अन्दाज लगल जाउ, आ ताहि भूमिके हमसब छी आ हमरा युवाके अपने अष्टावक्रके बारेमे नहि बुझल यऽ। हमरा ई लागल प्रोफेशनलिज्म ओ सब्जेक्ट एकटा अलग छै, लेकिन हम अपना आपके चिन्हऽके कोशिश केलहुँ, शायद हमरा ई भीतरमे रहए जे अपना आपके चिन्हू, चिन्ह तऽ नहि लेने छी लेकिन कमसँ कम किछु तऽ बुझि रहल छियै, एहिमे लगलहुँ हेँ तऽ बुझा रहल यऽ जे अगर हम ई चीज दुइयोटा युवामे ट्रांसफर कऽ सकलियनि, हम कविताके माध्यमसँ होइ चाहे एकटा काल्हिखन कोनो पुस्तक लिख कऽ हुए, किछु लिखी जे हम एकटा सक्रिय रूपसँ भखड़ अहाँ लगलियै ने एक जी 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 बहुत। तऽ केहन किसिमके कविता लिखै छी? कविता विशेष तऽ हम अपनेके कहलहुँ जे जनकपुर भूमिसँ जुड़ल चीज सब जे अपना प्राचीनतम बात सब ये माता सीताके हमरा प्रति हमरा मनमे एकटा बहुत ज्यादा गहिराइसँ बैसल छथि। जेना हमरा बुझाइए जे हुनका सङ्गे एकटा स्त्री अपना सबके समाजमे तऽ ओ बेटी बनि कऽ जन्म लेलखिन, लेकिन ओ बेटी की भऽ गेलखिन, भगवती भऽ गेलखिन, जगत जननी भऽ गेलखिन। की अलौकिक हुनकामे क्षमता छलनि। ताहि भूमिके हमसभ छी, तऽ हमरा हुनका प्रति जे अइ से बहुत ज्यादा प्रगाढ़ यऽ। कनि मानस कहलहुँ हेँ जे मानसके पढ़लहुँ हेँ तऽ जनकपुर खण्डके जे बात सब देखल यऽ ओहिसँ हम आरो बहुत ओतप्रोत छी। ओहि समयमे जे जनकपुरके वर्णन कयल गेल छै, राजा जनकके दरबारके वर्णन कयल गेल छै, ओहि समयमे राजा जनकके फुलवारीके जे वर्णन कयल गेल छै, जाहिठाम पहिल बेर राम आ सीता एक दोसरके देखै छथिन तऽ अपना सबके क्षुब्ध भऽ जायत। ओ अगर युवा बुझैत जे कोन समयमे केहन किसिमके एहिठामका फुलवारी रहै, जाहिठाम जाकऽ राम स्वयं परमेश्वर रहथि, लेकिन हुनका ओहिठाम आनन्दके अनुभूति भेलनि जे हम ई केहन बाघ राजा जनक बनौने छथि। ओकर पोखरिके वर्णन एहन एहन छै, पोखरिके महार सबमे मणि जड़ित रहै। केहन हमरा सबके विरासत ये, तकरा हमसब आइके डेटमे ओकरा हमसब बुझी, पहचान करी, ओहिके ओर हमरा सबके जनकपुरके लऽ जाय, अपना मिथिलाके लऽ जाय, से हमरा अभिप्राय। ओहि सम्बन्धी किछु लिखऽके कोशिश केने छी। आ हम अखन तक की केलहुँ हेँ अपनेके अजय जी, जे जनकपुर सङ्गे जे रामायणमे मानसमे लिखल गेल जे किछु बात सब छै, जे ओकरा सबके हम मैथिलीमे लिपिबद्ध करऽके कोशिश केलहुँ हेँ। कएटा कविता लिखलियै अपने? अब कविता तऽ अपने कहल जाउ जे अब जेना जानकी प्रकाट्य आ धनुष भंग एकटा शीर्षकमे लिख देने छियै। तकरा बादमे सीताके जे यज्ञ भूमिमे केना प्रवेश भेलनि तकर एकटा छै। फुलबारीमे जहन राम सीता एक दोसरके जे पहिल बेर भेटल छथिन तकरा हम एकटा लयबद्ध कऽ दे एहिमे से जे अहाँके नीक लगै से एकटा वाचन करू, ताहिके बाद फेर आउ। अच्छा, तऽ ई तऽ हम जनकपुर धामे पर एकटा हम लिखऽके जे कोशिश केने छी से अपने सबके समक्ष हम राखब, कारण जनकपुरके देखल जाउ जे केहन महान भूमि अपना सबके रहल ये। सनातन कहै छै जकर ओर आ अन्त नहि छै, जे कहियो अपनेके ओकर अन्त नहि भऽ सकैए आ ओर की छै से ककरो पता नहि छै, तकरा सनातन कहै छै। तऽ सनातन सेहो क्षणभंगुर भऽ जायत, सनातन सेहो क्षणभंगुर भऽ जायत, बिनु कयने जेकर आख्यान, प्राचीनतम धर्मसँ जुड़ल नगर थीक जनकपुर धाम। प्राचीनतम धर्मसँ जुड़ल नगर थीक जनकपुर धाम। निमि पुत्र जनक के नामसँ अलंकृत एहि सुन्दर ठाम आ गौरवमय मिथिला देश के राजधानी छल जनकपुर धाम। गौरवमय मिथिला देश के राजधानी छल जनकपुर धाम। भूमंडल तिमिरमय रहै अंधकार, तिमिरमय अंधकार जे भूमंडल तिमिरमय रहै, जहिया आत्मज्ञानक अभाव में तहियो ज्ञान के गंगा बहै ज्ञान भूमि जनकपुर धाम में। ओहो समय में अपना सबके जनकपुर में ज्ञान के गंगा बहै छलै। यज्ञ बलक्य गार्गी माँ भारती, यज्ञ बलक्य गार्गी माँ भारती, मांडन मिश्र सब सन ऋषि महान आ अष्टावक्र सँ शास्त्रार्थ भेल दलान रहल अछि जनकपुर धाम। सनातन सेहो क्षण भंगुर भऽ जायत बिनु केने जेकर आख्यान, प्राचीनतम धर्म सँ जुड़ल नगर थीक जनकपुर धाम। ज्ञानी ऋषि महर्षि जन के होइत छल समुचित सम्मान। राजा जनक के दरबार में ज्ञानी महर्षि ऋषि सबके दलान बैसै छलनि हेँ, हुनका सबके समुचित सम्मान आदर के साथ ओ रखै छलखिन हेँ। ज्ञानी ऋषि महर्षि जन के होइत छल समुचित सम्मान आ नीत नीत तत्व ज्ञान मंथन के साक्ष्य अछि जनकपुर धाम। नीत नीत तत्व ज्ञान मंथन के साक्ष्य अछि जनकपुर धाम। अद्भुत कृत्य रहल अछि भूमि के, अद्भुत कृत्य रहल एहि भूमि के, संभव नहि करब आख्यान। अद्भुत कृत्य रहल एहि भूमि के, संभव नहि करब आख्यान आ साक्षात जगत जननी के प्राकाट्य भूमि अछि जनकपुर धाम। साक्षात जगत जननी के प्राकाट्य भूमि अछि जनकपुर धाम। धनुष यज्ञ, सीता स्वयंवर, परशुराम लखन संवाद के, धनुष यज्ञ, सीता स्वयंवर, परशुराम लखन संवाद के आ पाहुन रामचंद्र जीक चरण रजसँ अनबित भूमि अछि जनकपुर धाम। सनातन सेहो क्षण भंगुर भऽ जायत बिनु केने जेकर आख्यान आ प्राचीनतम धर्मसँ जुड़ल नगर अछि जनकपुर धाम। जी, बहुत बहुत धन्यवाद। ई अपनेके जे परम्परा छै, जे मिथिलाके संस्कृति परम्परा कही या जे पौराणिक महत्वके बात सब छै, ओहि पर जागरूक कराबऽके लेल एकटा बड़का सन्देशके रूपमे भऽ सकै छै। जी, देखल जाउ प्रयास छै एकटा। तहिना जे कविताके बात करी तऽ कविता ई समाजके लेल कते आवश्यक छै, कविता केना कऽ समाजके रूपांतरण करै छै या जागरूक बनाबै छै, ताहि पर की छै अपनेके धारणा? देखल जाओ एकरा ई कविताके साहित्य माध्यम से। साहित्यमे अपनेके कविता एकटा माध्यम छै, नाटक एकटा माध्यम छै, तकरा बादमे अपनेके निबन्ध लिखनाइ छै, पुस्तक लिखनाइ, ई सब माध्यम छै साहित्यके। साहित्यके अब जते हम तऽ एकर विद्यार्थी छी, अब जस्ट क ख ग घ मे हम लगलहुँ हेँ। कविता भेल जे समाजमे जे घटना उपघटना, जेना राजनीतिक घटना भऽ रहल छै, समाजमे कोनो विकृति भऽ रहल छै, तकरा एकटा एहन किसिमसँ लयबद्ध परसनाइ छै जे लोकके कर्णप्रिय लगै, लोकके कनि झुकाव होइ। तऽ जखने झुकाव हेतै तखने कर्णप्रिय हेतै, तऽ कनि ओकरा सुनतै सुनतै, तकरा बादमे ओकरा मनमे किछु ने किछु भिंगतै, तऽ किछु ने किछु जागरूकता हेतै। ताहि किसिमसँ हमरा बुझऽमे जाइ जे कविता भेल जे घटना उपघटना सब जे अपना सबके समाजमे होइत रहैए यथावत, तकरा एकटा लयबद्ध तरीकासँ प्रस्तुत केनाइ जे लोकके सुनऽके लेल कनि ओहि प्रति धारणा बने, आ सुनलाके बादमे किछु ने किछु तऽ परिमार्जन होबऽके सम्भावना तऽ बनि जाइ छै। लेकिन ई एकटा आम धारणा छै, सुनऽमे बढ़िआँ लगै छै जी, सुनऽमे बढ़िआँ लगै छै, चाहे राजनीति विषयमे हो या आओर भी विषयमे हो, जेना अपने वाचन के लिए तऽ सुनऽमे बहुत नीक लगै छै, लेकिन ओकरा अपना व्यवहारमे उतारऽके बात होइत कला कतहु ने कतहु हम अहाँ पाछाँ रहि जाइ छी ने। जी, तऽ जी, ई तऽ देखल जाइ छै। तऽ इएह छै। तऽ अभी तऽ भऽ गेल जे अपनेके एकटा ज्ञान भेनाइ आ ज्ञान जीनाइ, ई एकदम बहुत दूटा पार्ट भऽ जाइ छै अपनेके। केओ लोक लिटरेट छथि लेकिन लिटरेसी जे छै हुनकर जीवन यापनमे नहि देखाय, केओ लोक ज्ञान तऽ हुनका छनि लेकिन तकरा बादमे ओकरा ओ नहि जीबै छथि। लेकिन तऽ प्रयास तऽ जारी रखबाके छै। आब लोकके तऽ अगर एको आदमीके दूओ आदमीके 2% के अगर कोनो किसिमसँ परिमार्जन भऽ गेलै तऽ अपना सबके ओकरा उपलब्धि मनेबाक चाही आ प्रयास तऽ निरन्तर रखबाक चाही। तऽ एकटा प्रयास छै जकरा निरन्तर तऽ राखैके छै, जे इहो एकटा माध्यम छै जाहिसँ हमसब समाजमे एकटा किछु जागरूकता दऽ सकै छियै, हुनका सबके सन्देश दऽ सकै छियनि, हुनका सबके एकटा रास्ता देखा सकै छियनि। प्रयास तऽ होबाक चाही। राजनीति विषयमे किछु छै लिखने छियै? जी, राजनीति विषयमे आब देखल जाउ जे एकटा तऽ कनि हम मिथिलासँ कहलहुँ जे माँ जानकीसँ कहलहुँ नजदीकी, आ दोसर जे आब अपना सब मधेशमे छी, चाहे देशके राजनीति सब भऽ रहल छै तऽ ओहो सब पर किछु हम 2-4 टा लिखाइए गेल छै अपनेके। जेना ओहि समयमे हम पहिल बेर एकटा जे अपना सबके एखन रिसेंटके जे घटना छलै, 3 टा कविता हम लिख देलियै। I P अपना सबके जे एन पी एल भेल छलै, अपनेके एन पी एल भेल, देशमे एकटा बहुत बढ़िआँ माहौल बनलै, तकरा बादमे पॉजिटिव सेहो भेलै जे एकटा एन पी एल के आयोजना भेलै, लोक अपना सब डिप्रेस, लोक सबके सबटा तनावपूर्ण छलै, लोक उत्साहित भेलै, देश भरिके लेल एकटा जोड़लकै। तकरा बादमे क्रमसँ ई सुनैत चलि गेलियै जे जनकपुर बोर्ड जेना जेना विजय होबऽ लगला ताहि किसिमसँ किछु ने किछु ओहिठाम अप्रिय बात व्यवस्था घटना सब होइत गेलैए, मीडिये सबसँ जानलियै बुझलियै। तऽ ओहिपर हम पहिल अपनेके एकटा कविता लिखलहुँ जे कनिक राजनीतिसँ लग छै, ताहिके अगर आब अपने कही तऽ ओकरा हम प्रस्तुत अपने सङ्गे करब। जे अन्तिम जे रहए, जाहि दिन जे विजय घोषित भेला तकरा बादमे जे किछु मीडिया सबमे एलै, जे किछु प्रहार भेलै, की केना सब भेलै, तऽ ओहिपर एकटा हम लिखने रहौँ। हालाँकि ई कविता तऽ हम एकटा एतेक हमरा ई रहए जे ओकरा हम यूट्यूबपर सॉरी हम अपना फेसबुकपर सामाजिक सञ्जालपर हम रखने रहौँ। आइ अपनेके समक्ष एकरा हम सेहो प्रस्तुत करऽ चाहै छी जे आब नहि हम बर्दाश्त करब, आब नहि हम बर्दाश्त करब, जिल्लत नहि स्वीकार करब, आ टी यू मैदानमे जे भेल प्रहार ताहिके सुधि लिअ सरकार। टी यू मैदानमे जे भेल प्रहार ताहिके सुधि लिअ सरकार। की जीतब अपराध थिक, की जीतब अपराध थिक, उत्साहित भेनाइ अपकार थिक, आ नस्लीय सोचसँ प्रेरित भए प्रहार केनाइ जायज थिक। नस्लीय सोचसँ प्रेरित भए प्रहार केनाइ जायज थिक। आब नहि हम बर्दाश्त करब, जिल्लत नहि स्वीकार करब, आ टी यू मैदानमे जे भेल प्रहार ताहिके सुधि लिअ सरकार। राजधानीमे रहल मैदान सबसँ सुरक्षित स्थल भेलै ने, राजधानीमे रहल मैदान, पूर्व प्रधानमंत्री सबसँ सजल मैदान, सब पूर्व प्रधानमंत्री ओहिठाम बैसल है, पूर्व प्रधानमंत्री सबसँ सजल मैदान आ प्रहरी प्रशासनसँ घेरल मैदान, आ ताहिठाम पिटाइ मधेशी महान। प्रहरी प्रशासनसँ घेरल मैदान ताहिठाम पिटाइ मधेशी महान। आब नहि हम बर्दाश्त करब, जिल्लत नहि स्वीकार करब, आ टी यू मैदानमे जे भेल प्रहार ताहिके सुधि लिअ सरकार। खबरदार मधेशी दलाल, खबरदार मधेशी दलाल, जवाब जवाब मांगि रहल अछि समाज, एहि प्रहारके करू प्रतिकार, एहि बेर करू आर आपार। एहि प्रहारके करू प्रतिकार, एहि बेर करू आर आपार। हे यौ मधेशी सभक मत लेनिहार, हे यौ मधेशी सभक मत लेनिहार आ मत लऽ लऽ काठमाण्डूमे बेचि देनिहार, कहिया तक बिकाइत रहब आबो नहि अछि मन भरल, कहिया तक बिकाइत रहब आबो नहि अछि मन भरल, आब नहि हम बर्दाश्त करब जिल्लत नहि स्वीकार करब। अछि मधेश यदि देशक अभिन्न अंग, अछि देश अछि मधेश यदि देशक अभिन्न अंग, तऽ मधेशी संग किया एहन प्रसंग। अपराधी सबके करू काल कोठलीमे बंद, अपराधी सबके करू काल कोठलीमे बंद, नहि तऽ बुझब मौन संलग्न, नहि तऽ बुझब मौन संलग्न। सरकारके कहि रहल छियै, नहि तऽ बुझब मौन संलग्न। एहि किसिमसँ एकटा ओहि समयमे हम ई लिखने रहौँ। धन्यवाद। आब जे कविताके बात कयल जाय आ साहित्यिक गतिविधिके बात कयल जाय तऽ जनकपुरमे जाहि हिसाबसँ पछिला किछु वर्षसँ मैथिली साहित्य समाज सेहो सक्रियता देखौने छै, मैथिली विकास कोष सेहो सक्रियता देखौने छै ने, तऽ एहन किसिमके सक्रियताके अपने कोन रूपमे लऽ रहल छियै? विलम्ब किया भेलै? एक किसिमसँ कही तऽ किछु वर्ष धरि ओतेक किछु नहि होइ छलैए नहि, आ किछु सालसँ ई सक्रियता देखाओल गेलै, तऽ एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी? आब एकरा ई ई गतिविधिके आओर आगाँ बढ़ाबऽके लेल की करऽके चाही? जी देखल जाओ, ई बहुत ही सुन्दर प्रसंग अपने जोड़ल गेलै आइके ई अन्तर्वार्तामे। कहबे केलहुँ जे इतिहास जे छै से शासक लिखै छै, कोन चीज समाजके देबै से शासक निर्णय करै छै। तऽ अपना सब बुझै छियै जे अपना सबके जे फेडरलिज्म भेलै, जे एकटा संघीयता, जेकि मधेश पुत्र सबके शहादत प्राप्त भेलाके बादमे संघीयता एहि देशमे आयल है, नहि तऽ सब लोक तऽ जनयुद्ध केलहा सब ही संघीयताके रहथिन विसर्जन कऽ देने। तऽ ओ संघीयताके उपलब्ध, जाबत तक संघीयता नहि आयल रहए ताबत तक तऽ अपना सब ओहीसँ लादल रही कोनो किसिमके। लेकिन आब संघीयता एलैए तऽ किछु किछु लोक सबके अपना सबके जागरूकता भेलै जे नहि अपनो अपनो सब चीजके आगाँ बढ़ायल जाय, किछु कोनो किसिमसँ कयल जाय। जेना सरकार गठन भेलै ओहोठाम एकटा अपनेके की कहै छियै जे प्रज्ञा प्रतिष्ठानके गठन भेलैए नहि, ओहो एकटा बहुत सुधारकके बात छै, सकारात्मक बात छै अपना सभक लेल। तकरा बादमे देखल जाय जे रिसेंटमे जे एकटा मैथिली विकास कोष जे अपना सबके जे श्रद्धेय आदरणीय जीवनाथ चौधरी जीके अध्यक्षतामे जे आगाँ बढ़ि रहल है, हम अखन तक तऽ ओहिमे गेलहुँ हेँ नहि, लेकिन हम दूरसँ देखै छियै कनि, हम एकरा हमरा एहि प्रति कनि रहैए सद्भाव रहैए, तऽ ओ बहुत बड़का काज कऽ रहल छथि। मैथिली विकास समाज अपना सबके जे धरोहर चीज अइ तकरा सबके केना रिस्टोर कयल जाय, ओकरा फेरसँ केना कऽ अपना सबके ओकरा जेना विभिन्न किसिमके अपनेके कार्यशाला सब गोष्ठी भऽ रहल अइ, कवि सम्मेलन सेहो ओहिठाम मासिक रूपसँ भऽ रहल अइ, तऽ ओ तऽ एकटा संस्था छै, ओ संस्था कऽ रहल छथि बहुत सकारात्मक। दोसर जे अखन जनकपुर साहित्यिक महोत्सव जे अपनेके एहिठाम जे भऽ रहल है, जे छठम संस्करण छलै, ओकरा सेहो अपना सबके बहुत सम्मानसँ, बहुत आदरसँ आ बहुत आसान्वित रूपसँ ओकरा भी अपना सबके देखल जा सकै छै। आ तेसर कहलहुँ हेँ जे एकटा ई जे साहित्यिक समाज जे मैथिली साहित्यिक समाज जे चला रहल छथि कविवर काशीकान्त जी, हुनकर सेहो बहुत बहुत बड़का योगदान छै। एहिसँ की भऽ रहल यऽ, हम ओहिमे जायल करै छी जे बौआ नेना भुटका सब 5 बरखक, 7 बरखक, 10 बरखक, 12 बरखक से भी आबि कऽ ओहिठाम अपन अपन जे छै से अपन प्रस्तुत करै छथि। कनि हुनका सबके कनि परिमार्जनो कयल जाइ छै। कमसँ कम एकटा कतहु ने कतहु जगह सब आब बनि रहल छै जनकपुरमे, जे आब हमरा बुझा रहल एकटा सम्भावना कतहु ने कतहु छोट छिन देखा रहल यऽ, आशाके किरण जकरा कहै छियै, जे आब अपना सबके ई आगाँ बढ़त। आ हमरो सब सनके एकटा दोसर फील्डके लोकमे अगर कनि कोनो किसिमसँ ई अनुभूति एलैए तऽ हम तऽ पुनः अपनेके कहऽ चाहब जे हमरा मधेशके हरेक युवाके ई चीजके लेल कमसँ कम दिनमे 1 घंटा आधा घंटा देबऽके हम हुनका सबके आग्रह करबनि जे अपना आपके बात भऽ जाइ छै कि मतलब जेनाकि कविता वाचन कऽ कऽ जी मतलब लोकके तऽ इहो थाह नहि छै कि कविता वाचन हम कैला करबै जी नहि, एहिसँ हेतै कथी जी। से तऽ से एकटा एकटा आम धारणा छै ने, मतलब हम ई हम कैला करू जी। तब एकरा लेल तऽ एना छै अपनेके ई तऽ एकटा केहन छै जे एकरा लेल अपने किछु चाहबै जे हमरा एहिमे से किछु भेटए, तऽ ओ तऽ फेर कनिक सरकारके जिम्मेवारी बनि जाइ छै, ओहन लोकके कनिक संग्रह करथिन, कनि ओहि हुनका सबके सुरक्षित करथिन, किछु कोनो किसिमसँ आर्थिक रूपसँ ओकरा जे छै से सुरक्षित संरक्षित करथिन, तऽ लोकसब कनि आरो सिक्योर महसूस करतै, आरो अपना सबके ओसब एहि प्रति झुकाव अनथिन। लेकिन की छै, जकरामे साहित्य छै, जकरामे अपनेके 2 लाइन लिखऽके कनि चेष्टा भऽ गेल छै, कोनो एकटा किताब लिखऽके ग्रंथ, तऽ ओ ई स्वार्थसँ ऊपर जाकऽ ओ अपना आपमे वएह आनन्दित छै जे कोनो प्रतिफल नहि, वएह प्रतिफल जे हम 4 लाइन लिख लेलहुँ, हमरा केओ सुनि देत। ओ एकटा जे कलाकार कहल जाय, साहित्यकार कहल जाय, ओकरा लेल एहिसँ बड़का कोनो बाते नहि होइ छै। जेना भारत में देखल जाय तऽ बहुत नीक छै ने, कवि हँ, सबके तऽ बहुत ओहिठाम अपने मान के की सम्मान छै? सब किछु छै ने। जी, देखल जाय जे ई बहुत ही एकटा नेपाल में अभिन्न ऊँची नहि देखल जाइ छै। राज्य के अभिन्न अंग होइ छै अपने के। राज्य अगर जे बुझि कऽ चलए तऽ राज्य के अभिन्न अंगे होइ छै कला साहित्य जे क्षेत्र छै। ई कहलहुँ ने शुरूमे अपना सबके जहन बात सुन, ई अपना आपके परिचय, अहाँके परिचय की? साहित्य अहाँके परिचय, अहाँके परिचय कि अहाँके कला, अहाँके संस्कृति, अहाँके जे अपना सब पाबनि सब करै छी, हमरा अहाँके वएह, हम मैथिल छी, मैथिल किया छी? तऽ ओकर समर्थन करऽके लेल हमर मैथिल साहित्य अइ, हमर मैथिल संस्कृति अइ, हमर मैथिल किछु संस्कार अइ, तैँ हम मैथिल छी। तऽ ओ बुझनाइ तऽ हमरा नितान्त जरूरी अइ, ओकरा संग्रह केनाइ हमरा बहुत जरूरी अइ। एकेटा कविते नहि छै, जेना अपना सबके किछु गीत छै नहि, जट जटिनके बात छै जे हमरा सबके प्योर अपन गीत अइ। किछु हमरा अहाँ सबके जे बात जेना अल्लाह रुदल कहै छियै अपना सब, नहि जट जटिन कहै छियै अपना सब, तऽ ई चीज सब हमरा अहाँके आइडेंटिटी अइ। ई बुझऽ पड़तै अपना सबके, एकरा संरक्षण करऽ पड़तै। जेकरा संरक्षण करबै तऽ अपना सबके जे एकटा परिचय अइ ओ संरक्षित रहतै आदिम काल तक। ताहिके लेल भी युवा सबके ई बुझनाइ जरूरी छै, पेशा नहि बनबैत लेकिन बुझऽके कोशिश तऽ करऽ पड़लै ने जे हम के छी, जाहिसँ अपनाके भीतरमे बुझायत जे हम ई छी, खोखलापन महसूस नहि बुझायत। जेना हमरा आर किछु नहि भेलै लेकिन हम गर्वान्वित छी जे जनकपुरके महात्म्य पढ़लहुँ, जनकपुरके बारेमे पढ़लहुँ हेँ, तऽ हमरा आनन्दमे अनुभूति भेलै जे नहि हम एहि भूमिके आदमी छी। केहन पवित्र भूमि एहिठाम, जाहिठामका राजा बारिश नहि भेलै, एहिठामका गब नहि लगलै, तऽ राजा स्वयं एहिठाम हर पालो बड़द लऽ कऽ चलि गेलखिन जे हम हर जोतऽ लए जाइ छी। केहन राजा छलथिन ओ, राजनीतिक किसिमसँ बात लेल जाउ ने, प्रजाके प्रति हुनकर कते बड़का दायित्व छलनि हेँ। तऽ एहिठामका राजनीतिक कर्मी सबके भी तऽ ई बुझनाइ जरूरी छै ने हम कोन भूमि। जेना अखन इंडियामे बहुत प्रचार भऽ रहल छै राम राज्य, राम राज्य, अखन बीजेपी सबके गवर्नमेंट छै ओहिठाम, राम राज्यके लऽ कऽ ओ सब हेतै। तऽ अपनो सबके समय तऽ जनक राज्य छलैए, जनक के बाद में राम छथिन, जनक तऽ राम से पहिले छथिन, के भूमि बनेने ओकर मार्ग पर चलऽ पड़त, ओकर मार्ग पर चलऽ। एकरा अगर हम सब ताहि दुआरे से एहि चीज के समाज में जतेक चर्चा करबै, जे किसिम से एकर अपना सब प्रचार प्रसार करबै, हमरा सबके युवा में एहि चीज सबके लऽ कऽ जेबै तऽ ओ सब लग आबऽ के कोशिश करथिन। लग अथिन तऽ सपोज कयल जाय जे एकटा बिंदु, जेना हम कहलहुँ ने, हम किछु बिंदु से एकटा शुरुआत करब। तऽ राजा जनक अपना सबके धरोहर छलै, धरोहर माता जानकी अपना सबके धरोहर जी, निश्चित हुनका बारे में थाह पौनाइ आवश्यक, आवश्यक कोनो भी माध्यम होय, कोनो भी साहित्य के कोनो भी माध्यम, कोनो भी माध्यम से हमर हमर अपन हमर सोच यही जे ई बुझबाक चाही हमरा सब आदमी के। तब हमरा की बुझाइ अपन व्यक्तिगत अपने के हम अनुभव कहि रहल छी जे हम भीतर से पुष्ट बुझाइ छी जे हम खोखला नहि छी, जे हमरा गर्वान्वित करऽके मौका दैया। हम कतहु जाकऽ दू शब्द बाजि, जेना अपना सबके गंगा सागरेके बात कहै छै, गंगा सागर सेहो सनातनमे अभिलेख छै, साधारण चीज नहि छै अपनेके। एहिठाम जे अपना सबके ओहिठाम मास होइया, जेना अखन मास करऽके लेल लोकसब ओहिठाम प्रयागराज गेल छै, जनकपुरोमे मास होइ छै, लेकिन बहुत युवाके ई बात नहि बुझल छै। परिक्रमा अपन सबके लोकके बहुतके बुझल छै, लेकिन जनकपुरमे मास होइ छै, मास कथा होइ छै, से युवा सबके नहि बुझल छै, वृद्ध सबके बुझल। आब हमही अहाँ युवा सब काल्हि वृद्ध हेबै ने, तऽ हमरा अहाँके बुझले नहि तऽ मास करऽ लए के जेतै? तऽ एहि दुआरे से ई कड़ीके जोड़नाइ बहुत जरूरी छै। हमर सबके दाइ केलखिन, हमर सबके माता कऽ रहल छथिन, कि हम सब करबै? हमर सबके पत्नी करथिन, हमर सबके जे दोसर जे ओ सब करथिन, केना कर? ओ बुझबे नहि करथिन, ई तऽ विलुप्त भऽ जेतै, डिसअपियर भऽ जेतै। पुस्तांतरण पुस्तांतरण आवश्यक छै। तहु हिसाबसँ भी एहि चीज सबके संरक्षण करनाइ, संवर्धन करनाइ बहुत बहुत जरूरी है अपना सबके, कारण बहुत दिनसँ एहि सब पर अंकुश लगा कऽ राखि देल गेल। आब अन्त अन्त सेहो चिरल छी, आओर कोनो छै? जी, एकटा अपनेके बीचमे हम ई प्रस्तुत करब जे कहलहुँ राजनीतिक वाला बात छै। हालाँकि हम जे रामायणके जे उल्था केने छी से कनिक लम्बा छै, तऽ हम एकटा फेर जे हिस्सेदारीमे होइत रहल घात, किया हमरा सबके जे ई चर्चा परिचर्चा कहलहुँ ने, शासक जे छै से अपना अनुसारसँ देश चलबै छै, अपन इतिहास अपन संस्कृतिके करै छै, तऽ हमसब तऽ दबायल कुचायल रहलहुँ। तऽ हिस्सेदारीमे होइत रहल घात, ई हिस्सेदारीके मतलब ई भेल जे जहिया भी देशके आमूल परिवर्तन भेलैए, कोनो एहन आमूल परिवर्तन नहि भऽ सकलै जाबत तक मधेश ओहिमे सक्रिय भूमिका नहि केलकै। लेकिन आमूल परिवर्तन भेलै मधेश सक्रिय भूमिका केलाके बादमे, जहन जे ओ भाग बंडाके समय एलैए, जे उपलब्धिके ठीक छै भाग बंडा, मधेश सङ्गे सब दिन घात भेलैए। ताहि शीर्षक पर एकटा हम अपनेके हिस्सेदारी में होइत रहल घात के एकटा शीर्षक कविता लिखने छी जे देशक सब संघर्ष में मधेशक योगदान के अनेको साक्ष्य भेटत। देशक सब संघर्ष में मधेशक योगदान के अनेको साक्ष्य भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत। मुदा हिस्सेदारी बटेबा काल, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत। चाहे हुए राणा या निरंकुश राजा, चाहे हुए राणा या निरंकुश राजा, सबके विरुद्ध भेल आंदोलन में उत्सर्ग कयल गेल मधेशी प्राण भेटत। मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत। जहिया फटक्का की होइ छै, नागिन छाप फटक्का, जहिया फटक्का की होइ छै काठमांडू के नहि रहए ज्ञान, जहिया फटक्का की होइ छै काठमांडू के नहि रहए ज्ञान, तहिये मधेसी सपूत करौलक ओतऽ सीरियल बम कांड, तहिये मधेसी सपूत करेलक ओतऽ सीरियल बम कांड, आ राजा महेंद्र के औकात नहि भेलै कीनब मधेसीक जज्बात, राजा महेंद्र के औकात नहि भेलै कीनब मधेसीक जज्बात, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में पुनः भेल घात। परम आदरणीय स्वर्गीय राम राजा प्रसाद सिंह के हम अपने के समक्ष एहिठाम हम चर्चा करऽ चाहब। कहने रहथिन, king you are talking about buying and selling but I am not in sale. दुनिया बना रहल अछि आब चांद पर मकान, दुनिया बना रहल अछि आब चांद पर मकान, मधेसी आइयो खोजि रहल अछि अपन पहिचान, मधेसी खोजि रहल अछि आइयो अपन पहिचान, आंतरिक उपनिवेशसँ मधेशके मोक्ष कहिया भेटत, आंतरिक उपनिवेशसँ मधेशके मोक्ष कहिया भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारीमे पुनः घात भेटत। सदियोंसँ मधेश अलग थलग आ दबायल रहल, पहिल बेर 62-63 में मधेश अपन पहिचानक लेल लड़ल, पहिल बेर, एहिसँ पहिले संयुक्त रूपसँ लड़ल, लेकिन पहिल बेर 62-63 में मधेश अपन पहिचानक लेल लड़ल, क्रूर एकल नस्लीय शासक द्वारा गोली मारल गेल अनेको माथ भेटत, क्रूर नस्लीय शासक द्वारा गोली मारल गेल अनेको माथ भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी भेल में भेल पुनः घात भेटत। अंतिम पंक्ति है, सैकड़ों मधेसी सपूत के रक्त से रंगल अछि 72 के संविधान, सैकड़ों मधेसी सपूत के रक्त से रंगल अछि 72 के संविधान, 8 जिला के टुकड़ी मधेश पाबि तिरपित भेल मधेसी नेता महान, 8 जिला के टुकड़ी मधेश पाबि तिरपित भेल मधेसी नेता महान, आब मधेसियो से मधेसी ठकाइत भेटत, आब मधेसियो से मधेसी ठकाइत भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में भेल पुनः घात भेटत। आरो दू लाइन जोड़ि देलियै, मधेश नाम जोड़ि के पार्टी अनेको खुजल, मधेश नाम जोड़ि के पार्टी अनेको जन्मल, आ बेरा बारी शरणागत होइत पार्टी नाम से मधेश हटौलक, बेरा बेरी शरणागत होइत पार्टी नाम से मधेश हटेलक, आ मधेशियो द्वारा मधेसी के भविष्य राखल दाव पर भेटत, आब मधेशियो द्वारा मधेसी के भविष्य राखल दाव पर भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत। देशक सब संघर्ष में मधेशक योगदान के अनेको साक्ष्य भेटत, मुदा उपलब्धि बटेबा काल हिस्सेदारी में होइत रहल घात भेटत। जी, बहुत बहुत धन्यवाद। आब अंत में आब एकरा निरंतरता देबै की छै, आबके योजना की छै, आब आओर कविता सब लऽ के एबै, की छै योजना? जी, अभी तऽ कखनो शुरुआते भेलैए कहल जाय जे आब एहने माता सरस्वतीके आशीर्वाद रहतनि, एहने होइत रहतै तऽ निश्चित रूपसँ ई होइ छै। अपनेके बहुते नहि सोचऽ पड़ै छै, जेना आब हमरा अनुभूत भेलै कखनो काल भेल चलिते छी बुलिते छी किछु भाव चलि आयल तऽ मोन भेल जे कतऽ लिख ली, तऽ कतहु 2 टा 4 टा लाइन लिख लेलहुँ, फेर कतहु जोड़ि लेलहुँ। तऽ हमरा बुझाइए जे एकर निरन्तरता तऽ होबाके चाही। अगर सब लोकके आब हम तऽ जाइ छी कवि गोष्ठी सबमे, महीनामे एक दिन जाइ छी, जेना समय अनुकूल होइए तेना जाइ छी। आ निश्चित रूपसँ हमर ई उद्देश्य अइ जे एहि माध्यमसँ अगर किछु हम अपना मधेसी मैथिल साहित्यके खोँइछमे अगर 2-4 टा किछु हम देबऽ सकियनि, अपना आपके हम अहोभाग्य बुझब, सौभाग्यशाली बुझब, से तऽ निरन्तरता देबऽके परम चेष्टा। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अजय जी, धन्यवाद सब जनके। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर वीरेंद्र कुमार झा मुनिजी। आइ हुनकासँ बात करै छलियै जे साहित्यिक गतिविधि जनकपुर धाममे केना कऽ चलि रहल छै, ओहोमे कविता जे विधा छै साहित्य अन्तर्गत, ई विधामे केहन गतिविधि सब भऽ रहल छै आ एहिसँ समाजके केना कऽ जागरूक बनाओल जा सकै छै आ कतेक योगदान देल जा सकै छै साहित्य मार्फत, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।